आइए करुआ भगवान के पूजा तऽ आब भऽ गेलै। आ हम एते दिन के बाद जे भेटली यऽ आ एते बढ़िया मौसम है, बुझाइ छै अपने सब पर मौसमो आइ बनि गेल है की। सही बात अहाँ कहै छियै, अहाँ हमर मन के बात छीन लेली। ठीक छै, चलू आराम से बैस के आ बढ़िया से बात करब। होते चलू। आउ। आ चलू ओहि गाछिए में जाके बात करै छी। हाँ चलू ने, ठंडा ठंडा हवा लगती होइए। दीदी हाँ चलू ना मंदिर में दर्शन कर ले भगवान के। चलो ना, वही रास्ता से जेबे कर छै, दर्शनो कर लेब, अपन कामो कर आयब। हाँ चलू चल काट के। आइए असगरुआ। हाँ देखियौ कते नीमन लगै छियै, ये लगिए कि न लगी? बड़ बढ़िया लगी। आ एगो बात आउ। कोन बात? शादी के बाद अहाँ हमरा एहने घुमाबे कि न घुमाबे? जान, अहाँ केहन बात करै छी? अहाँ जोरे सपना तऽ हम देखै छी। अहाँ जतऽ जतऽ जेबै ततऽ ततऽ हम जेबै। अहाँ जे जे करबै ने से से हम करबै। साचो? एकदम अहाँके क्रिया खाली कहै छी, अहाँके सब चीज हम पूरा करबै। ई भेलै ने हमर असगरुआ वाला बात। सुनू तऽ, अहाँ से मिले के लागी, अहाँ से प्रेम करे के लागी कथी कथी न कैली हम। आँय, कोन कोन दिक्कत नहि आयल, कोन कोन विकट नहि आयल, लेकिन तैयो हम अहाँ एक भेली कि नहि भेली? आइ भगवान के दर्शन केलियै आ देखियौ भगवान के सामने गाछी में बात कर रहल छी। आ हमरा पूरा विश्वास है चंदा कि हमरा यहाँ के मिलन होबे करतै। होबे करतै। ये प्रेम में बाधा अयबे करी है, लेकिन सच्चा प्रेम मिलबे करी है। बुझली कि न बुझली? मान के चलू। एक मिनट, तेरी के कथी भए गेल? तू देखियौ बाते बाते में साइकिल तऽ हम मंदिरे ला छोड़ देलियै। के माँ के बाबा चलू ना, ये चलू तऽ दादा दादा साइकिल कोई जल्दी चलू ना। हे भगवान, हमर साइकिल जे वही होतो तो तोरा 2 किलो लड़ू चढ़बो। मालूम में बहुते कर्जा बर्जा करके बाबू रहे साइकिल किन देले। केना यहाँ बिसरि गेलियै? यहाँ अरे, कते ध्यान रहैया। दर्शन कैली आ यहाँ जेने कहली कि चलू गाछी में बात करे छी बैस के, ताले हमरा साइकिल पर से ध्याने उठ गेलियै। चलू ना, हे देखै भगवान, छियै, हमर बहुत साइकिल वही रहे, 2 किलो लड़ू चढ़बो हम। ए सारे को गिर ना, गिर ना सारे को। ए टूट के गिर ना रे सारे को, कम से कम खैबो त करो। गिर ना, गिर गिर ना सारे को। रे रसा, हम छियै ये बैठल आ हमरा आगू में हमर आम के फुसलाबै छै, बस गिरना गिरना मारा थप्पड़ से कि नहीं? तोरा तो गाछी पर लिखल तोर नाम, तोर गाछी होई। हैं? माय के थप्पड़ होय त ठीके क देबो। अरे अपने मन मारे लगबो। ए सुनै नी, अरे सर ओ दिन में झिलमा दुकान में ओकर गुटका केला चोरा लेली? हैं? खाए के मन रहे तो चोरा लेली ना, सब के कमा ले हाथ के। अरे ऐसा आ पकड़ेबे जे कहियो चोरी में त हाथ त काटि देतौ, तब की होतौ? हटा ना गनी। अरे बा हाथ काट दी के केकरा त हिम्मत होई कि हमर हाथ काट दे तके बरी? हैं? ए आ तू चोर गछो ना। हां तो देखियो आई गांव के नाम रोशन हम ही करबो। तू? हां हम करबो। अपना गांव के नाम रोशन करबी? हां। अरे सार के ना करबी रोशन? केना कर छी से कह दे छो ना। हां देखो तू जानै छ कि हम गांव के चोर छियै? हां हां। बाहर के गांव के आदमी त नहीं जाने कि हम चोर छियै। नहीं नहीं आँय? नहीं। आ कहियो जे कोनो गांव में चोर आबै त कहती हां फन्ना गांव के छोरा चोर है। है सार नाम रोशन भ जेतै। दो बाबा भाग हमरा गाछ में से भाग। ए, जाइ छी ने ओना के धक्का मारी के चोर के। ए भले भले सार बेल दिगा पटक देबो अभी हम। सार आगू में बैठल छी ए आम तोड़ी है। या बाप रे छिती छिती साइकिल। भगवान, हे बाबा हे बाबा। हे भगवान, अभी हम जाइ छियो आ जे रास्ता पर जे मान लियो तोरा 2 किलो लड़ू से हम अभी चढ़ा देबो हमर हाँ, साइकिल। हाँ, देरी नहीं करे के, चलू चलू जल्दी चलू। चलू तुम। देख छ कन्या, टिपी टिपी पानी पड़ी है घर में धाला, नहीं तो सब सड़ जतो। सही बात बात दीदी। आ दीदी उने है चाची है। हां। चाची को लाल हमरा खेत में ना घास करे जाई है। ठीक है, ओकरा बाद में देखब सब दिन जा अपने खेत में जा जा के सब घास काट काट ले आई पर ओकरा बादे में देखब। ए कन्या, अपना सब होते नहीं जेतो घरे। हां दीदी। चलो घरे, ओ छोरा के पठा दे छी अपन ल जेती सब ढो ढा के। चलो दीदी। साइकिल से आते दू के चार सब ढो लेते। चलो तो। हे भगवान। लग तो प्रसादी लू ना। आओ चलो। जय भगवान, ल लियो प्रसादी तो। ये तो साइकिल सेकेंड हैंड है। चलू जे मानले छलियै कि साइकिल के लागी पूरा साइकिल भऽ गेलै। हे बाबू, अरे बस साइकिल ये चली थाने होता था ई साइकिल। ओ भगवान, ई साइकिल के लागी तोरा हम प्रसादी चढ़ा देलियो हा। प्रसादी चढ़ाबे के लिए हा त साइकिल गायब। ओ दादा, ओ दादा। छलैया। अभी आइए साइकिल चली है भगवान। ओ साइकिल, ओ दादा, ओ दादा, बाबू चले की देरे साइकिल। एते देर में नहीं हेरलियै, किनका देर में केना हेरा गेलै? हे भगवान, जब साइकिल लत छलैया तो तोरा प्रसादी मान देलियो, आ जब प्रसादी चढ़ा देलियो तो तू साइकिल हरवा देलो। अब कथी जवाब देबे? बाबा, दादा, दादा। कैला करै छी बौआ ये? कथी भेल? कतौ भेल के? बाबा बर्बाद भऽ गेलै। कतौ छीन उन ले लगाइए? तब की भेलो? ओ भाई साहब, की कहियो, अये हम साइकिल चलिए धोने तो बुला के चल गेलिए, तो अबित रहलिए ने, तो कहलिए भगवान हमर साइकिल जे वही रहतो तो तोरा 2 किलो लड्डू चढ़ा देबो। तो साइकिल अहिए रहलै। अच्छा। तकरा बाद साइकिल लेके गेलिए प्रसादे किने। अच्छा। जेने मानले चलिए तेने 2 किलो प्रसादी किन के ले लिया। गेलिए मंदिर में प्रसादी चढ़ावे, प्रसादी चढ़ा देला के बाद में साइकिल चोरी भऽ गेलै। अबै छी तऽ साइकिल गायब। गाय ओ बौआ, हमरा बुझाइया तहू कोनो गलती काम कैने होबो हो, तहू केकरो दिल दुखा देने होबो, न तऽ तहू केकरो सामान चोरेने होबो, ताहि लागी तोरा मंदिरे ल सामान गायब भेलो। सही बात कही काका, ई अनहोनी छली, भऽ गेलै, तऽ ओहि पर भगवान के आरोप लगबी अहाँ? तो साइकिल बुझली, हम कोनो एहन गलतियो न कहियो कैने छी। अब मान भगवान के मान देली तो पर चढ़ौना चढ़ा देलिए, तब हमर साइकिल के ला चोरा लेते? नहीं रहते चढ़ाने प्रसादी तब ना हमर गलती रहते। हो, चुपा, नाटक करै छ। भगवान तोरा बिना गलतिए के सजा देलक? कोनो ककरो कथू नुकसान केने छ तब ने देलक गलती के सजा तऽ। बाबू, बाबू, ई सही कहै छी आदमी सब। ई कहाँ ये छौरी के चक्कर में फंस गेलिए। ई छौरी झूठे पूछे के हमरा कहे कि तोरा जोरे लव करै छी, 1450 1500 के साइकिल चोरबा देलिए। अब बाबू हमरा कथी कथी, भगवान वही के सजाए हमरा दिल की हो दादा। ए, जा जा जा, कथी झूठे के मंदिर में घेवना करी छा? भेटे वाला होतो तो अपने भेट जाते। हे काका, मंदिर के बदनाम करो। बाबू, ये छौरी के कारण भेलिए, बुझलिए। हे, कथी हमरा पर अहाँ बजै छी तो? अरे साहब, ई मंदिर तो बड़ बढ़िया है। अयो ना अभी तरफ तो रोज हमार कमैनी हेबे करते। आ ई साइकिलो बुझाई 15-16 सौ के, सार के दुइयो 300 रुपया दे तब बेच दे।